से छोट जका रहन ना फटी हाँ, गई तू बड़ से तो बड़ जका रह कर काम तो छोड़ देबे हम आगे भनसा नहीं बनते का एक थप्पड़ तू नहीं दे दे मारी न कर मारी न ले दे ना दे ना हरामी गए भनसा कर ली कि ना तोरा माय कह के गैस तू कर दिए करी ना छोट छे ससुरा में बास केना होता हमरा तो भर देखना तो अबैया ज्ञान में बचा हमरा मेकअप के सामान ला ला दो तू तोरा देख ली है ला के हमरा ला ऐसे दो आ सट दुकान तू तू अपन चीज से तोरा ला दे तो कचरा में से उठैनी तोरा कचरा में से उठो इस बीच में जमा के ला रहा हमर के गए हमर मेकअप के सामान ला छोरा छोरा ऐसे दो दही ना ये हमर ऐसे रहेगा जुतबा के करबो ये तो चप्पल के मार तोरा के नहीं ले खाओ नहीं लेबे नहीं लेबे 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 दे तो ये ना केले थक रही छै कुत्ता दे ना उ छोरी के समझा ना कचरा के तू कुत्ता में सुता के देखी ना खा दै छी बुझलिए ई देखी ई लाइट दिल के बड़का मेकअप बॉक्स माय के लैपटॉप जे बैठो ने गई ये मैं फूट जतै रुक ना तो हमरा ला लगबी ना छोटी ये माय ये ये तोरा देखा दे चुतला हमरा ले ली तोरा ले ली दुनू गोरे ले लियो ये के मसे करिए भेलो तब तब हम फोड़े देबो देखी ओते हम छुटिया के नहीं ले लिए बुझली देखी बड़का है ना दुनू गोरे मिला के करियो तो हम लेबै हमर रहते के भैया हमरा ला माय लोल छै के छुटकी हरामी ला हमर हमर दुनिया एक नंबर के है ये ना ला ये ना ला ला हम चल ये माय हमर गेल रे जो जकरा मन जो तकरा ने तोरा से हम नहीं सकै छी दिमाग सेट करे भौजी ए! भौजी ये ली मोटरसाइकिल के चाबी लगे आओ लियो ये हमर देवर राजा आय कतऽ जाइ छै ते बनि ठन के घूमे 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 गे माय एते सुंदर मुंह लगे कैले घूमे जाइ छै कोई नजर लगा देत तऽ रुकू रुकू अन घुरू ए, एना करू न कथी करै छियै नजर ना अहाँके कतौ लागि जाय वाह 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 देखी तऽ हमरो भौजी लेकिन सन कहले छी अहाँ ये हम चाहे छी कोनो छौरी हमरा पटाबे अहाँ चाहे छी हरकाबे पटाबे नहि नजर लगा देत तऽ हमर जीवन के हेतै नहीं भन्ने नजर लगे छै तब ने हम आइ एगो सुनू दूगो ने, छौरी के ए, ए, बॉयफ्रेंड ए, बनबै ए, ए, कता, ए, आ कता। तऽ गो ए, शशि, आ कतऽ चलि देलियै एते रौद में टंडेली मार तोरा दिमाग ह कि ना बुढ़बा जखनी से तखनी अबे आ सीधे फेंक दही ये रौ सार बिना दिमाग के के हम कथा के बूढ़ भऽ गेलियै आँय बाबू कते बजै छथिन छोड़ि देथिन ने हमर देवर राजा के ओहिने है देखथुन तऽ बाबू हमर देवर के मुंह केहन फूल जकाँ मुरझा गेलै दुईटा बात जखनी तखनी सुनबैत रहै छै जाओ हमर रास्ता पेराय ना छै चौके छै तऽ हम बड़ पित रहत रे भौजी नहि पिता हटो कि ना पछाड़ी से बाबू चढ़ा देना चढ़ा देना सार निमन से जाए बुझलियै ऐ, हटो ना देखै छह देखै छह देखै छह। चढ़ा बढ़ा के तू ओहि छोड़ा के एकदम पूरा बिगाड़ा में भिड़ल छह देखियो देखियो जाओ निमन से जाओ यहाँ जेबै धूपमा झड़ कतऽ से फेर चलि एलै ए बंटा फुटबा अहाँ कतऽ से टपकि गेलियै यौ ए भौजी जतऽ हमर दोस्त जेतै ने जतऽ हमहूँ जेबै बैठ ये जा सर दुनू निकम्मा के तऽ बढ़िया संगठन बनल हो जो जो अहाँके कहै छी हमरा घरे आबि कऽ एते भाषण नहि दियौ अहाँ हम तऽ परेशान रहबे करै छी नीक से जायब नीक से ए नीक से जेतै नीक से हटबो हट हटबो से हेतै ने आ एकदम आर ओकरा चढ़बो पॉलिश लगबो में रहै छै एकदम लग बाबू एकेटा दुलरुआ देवर है ने तैला चाय बनबै छी आबू जे जे मन होइ छै से से कर ने घटना करता तऽ बुझिया हम कह देलियै बाबा जाय के छै किने माय पैसा के दलको किने ला सामान आ हम जे लेबो आ से तू ले ले तो कन पट्टा फोड़ देबो लेबै ना हमरा पसंद में तऽ सेहा लेबै हम हम कह देली लिए लेकिन अगर हमरा जे सेम चीज ले ले तो कन पट्टा ला के देबो बाजारे में ये कोई लागे हमरा मन में जे तऽ से लेबै हम चल चल ना चल ना चल कोनो हमरा जरे रास्ता पेरा चल ना एकरा तने मतार बेकारे पठा देलके हमरा खेरा मारि देलियै हाँ लेकिन एक कोना छोरी अखनी तक भाव देलक नहि देलक अहाँके दुआरे नहि देलक बुझाइए हमरा बुझाइए अहाँके मुँह कान देख के देखू नहि एनो नहि छियै यौ अहाँ ई केहन बात बजै छी हम नहा के अयलियै से हा हमरा शंखा मारे अहाँ पर यार अहाँ आबै छी तऽ कनि नहा सोना के आउ केस तेस सोचि के आउ यार हमरो जतरा बिगड़िया ना कान में पटियारो ओना तो दुनू बड़े सुंदर हो तोरे ऊपर हो खैर कोनो बात नहीं एगो तोरा दऽ देबो एगो हमरा रख ले बहुत झगड़ा नहीं करिए साथ अपाची वाला उतरू ना जल्दी देखबी तू गाय तू देखबी कनी उतरू ना बढ़िया ले फटि गेलौ ये उतरू ना यौ कथी नाम भेल कथी नाम है आपके कहू ना हमर नाम हाँ केना अहाँ सब झगड़ा करै छियै झगड़ा नहि करै छियै ई साथी है हमर की साथी है सुन हमर नाम रूपचन है एकर नाम पठिया है रूपचन हमर लवली हाँ हमर नाम ठसकी है आ खाली कते ने पढ़ै छियै कते में पढ़ै छियै कहू ना हम पढ़ाई लिखाई ओना तो छोड़ देने छियै पढ़ लिखे तू ना हम केहन लगै छी रबै ई दुनू छौरी तो हमरे पर लागल है पोठिया दिया तो हालो समाचार नहीं पूछे है कथी सोचै छी तू छोड़ छी सुनिए के एते थप्पड़ मारबो ना हम अहाँके न प्यार करै छी हम पहिले अहाँ न बहुते प्यार करै छियै है दुनू कोई हमरे से प्यार करबै आ हमर दोस्त है, ओकरो पर कोई ध्यान दियो ना हाय दोस्त दोस्त हेलो दोस्त अहाँके दोस्ती नहीं आइ छै दोस्त ई हमर बॉयफ्रेंड आइ से हमर बॉयफ्रेंड चल कथी करै छियै है रुको एकटा बात कहै छी अहाँ के हां बोलू अहाँ दुनू के पहले डिसाइड कर लिया हम केकरो एके जना से प्यार करबे ना डिसाइड करे के बाते नहीं अहाँ हमर छी आ हमर छी त में डिसाइड कथी करिए गे गे दे तोरा हम रास्ते में कहली रे जे चीज हमर होतै से तोहर नहीं होतै ऊ चीज नहीं चूज करिए तोरो हम कहि देने छलियो ने जे चीज हमर है है हमर बॉयफ्रेंड सुन, है, हमर सुन। बॉयफ्रेंड है सुनू ना सुनू ना हम सुनू पहले कहै छी अहाँ दुनू कोई हमरा विचार से हाँ घरे जाओ हाँ ठंडा पानी से मुंह धोऊ हाँ। मूड फ्रेश करू हाँ। आ दुनू के डिसीजन ल लिअ नहीं अहाँ हमर छी तऽ हमर छी नोने बार अहाँ हमर छी तऽ हमर छी ये बेसी अंग्रेज नहि बन सकै दलियो पढ़लो आबै छै अंग्रेज हैं? अहाँ दुनू कोई हमरे पर लागल छी हमरा दोसो पर कनी एक कोई नजर खिरबियो ना नहीं नहीं दोस्त दोस्ते है रहते हाँ हैं? दोस्त दोस्ते रहते अहाँ के कथी कहै छी हम ना चल घुमा चल मोना टच नहीं करे ने गए हमरा आगि लग मन ठीक है का देह में आगि लग ने, सुनू सुनू हमरा ई सब झगड़ा पसंद नहीं है बुझलिए अहाँ दुनू के पहले डिसाइड कर लिअ आ तकर बाद में कोनो फैसला करब चलू नहीं चल यौ नंबर नहीं, नहीं। ये है ये फेसबुक आ जाओ ना टिकटॉक नहीं, अपने हम कुछो नहीं करब अहाँ दुनू के डिसीजन कर ले तो मार कर लेब अहाँ सब ना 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 गया आना यार या आह! तू हमरा मारबी आब तू देख तोरा हम करै छी कथी आप तू देख ले की बुझे हम तोरा से हार जेबै आँय? उ हमर प्यार है हमरे रहते तकर प्यार से तो था चल तो पहले तू घर तक चल चल कहाँ अयलखनी तक रूपसान माँ भूखे प्यासे तवाइत होते रौद बसात में ई तो सुनबे न करते हमर भौजी हाँ देखियौ अहाँके जो अहाँ अपना आँखि में कजर तार लगबै छलियै हाँ। ओ जाय हम नहि लेपने रहिती तऽ हमरा पर दू दू गो छौरी मरबे नहि करते जोरे बुद्धू रे चरबा उहे कजरा दूगो लगा देलू त दू दूगो छोरी पटलो न त नहीं पटे वाला रहो हाँ अहाँ दू दू गो लगा देने छलियै हाँ दुनू गाल पे लगा देन योहो गाल पे योहो गाल पे तब पटल बात कर रे एकदम सुंदर छौरी आ मारि करे छलै एके बेर में दुनू बजै छलै बहुते सुंदर छै कते ये भौजी हाँ। हम लेकिन एकटा चीज से कंफ्यूज छी जा कैले अब दूटा है अब हम केकरा लाइक करिए केकरा डिसलाइक करिए हमरा समझ में नहीं आबे आ उ सर हमरा जेने पटिया गेल छलै उ ओकरा तो कोनो रिएक्शन नहीं देखे में के पड़ी है तकरा लाइक करवा जे छुछुना रहे ओकरा डिसलाइक मारू ये भौजी हाँ। दुनू लेकिन तरे ऊपर छलै तर तर जवान मारे सरवा दुनू के घर लपे एक एकटा के ककरो लाबी हा कनी हरिगर रहत तऽ ठीक रहता हूँ केने काम काज में चुपचाप रह बुढ़वा सुनतो तो अभी धोई देतो राम धुलाई देतो आ चल खाना खाइ ले उठ ये बेटा चलू। भाषण लेकिन ओना हम कहि देने चुका दुनू के हाँ। अहाँ दुनू के डिसीजन कऽ के आउ आ जेकर डिसीजन रहत ओके ओकर ओनिये दिसन हम घुसि जायब हां अपने अपने छोरी सब फरिया हाँ चलू ततरी वाले हाँ आई घर तऽ बड्ड शांत लगैया अरे रावण को जन्मल सब नहीं है घर में ते खातिर घर शांत है। ओ रावणे के जन्म है मंदोदरी के नहीं है हाँ तो मंदोदरी अहाँ नहीं तो हमरा नहीं तो कहाँ भेलै एकोटा अहीं नहीं तो भेल दुनू गेल अहीं पर हाँ भरि दिन हमरा से लड़ैत रहै छै वएह के बेटी अब सीख लेलक भेलै हमरे दोस्त नहीं दियो दुनू के सामान लग पठेलिए दुकान पर हाँ देखियौ देखियौ कथी बाप रे बाप रानी नहीं का मिता भी भाग के नहीं तो मैं जे छोरा के हम पसंद करबै त के इहो कहता यहाँ नहीं हैं वे ले गए तोरा कपड़ा ले ले पठेलियो कि छोरा के पसंद कर ले पठेलियो छोरा के हम पसंद केली तो उहो के पहिले हमर नजर पड़ल छोरा पर हम प्यार कर छोकरा से हे कहै छलियै बोलो हम अहीं पर गेल है देखियो केकरा पगल है कहीं को देखते मतलब कुछ बुझा है बाप के सामने में कथी बजे है। ए तो ताई खातिर तू दुनू मार पीट केले ना। हाँ तो खाती है एक दिन दुनिया से उठा देबे। गए गए ये पागल, पहले ओकर बियाह करबे तब न तोहर करबो, तू केना धस धस कर छै बियाह करे ले। हम कोन थोड़ी ना बियाह करब, हम लव कर छी, बुझलिए? तऽ ये काम छै ना। जड़ से तो कुछो कर भी। ए, गे गे तू कनी सुधार दो, तोरे देख के हो बिगड़े है। पहले सुधार अपने 10 10 रख लो तब एकटा राख के बेसी हाँ, देखै छै कोन कत्ता फाड़